घरवारी के जस छै ने क्यों छै बढ़िया ना जाय जाय छै ने पूरा कोनो प्रकार के दिक्कत नहीं। घंघौर के हाई स्कूल वाला ग्राउंड है जे इम्हरका आदमी सब हुनका सबके पता हैत तऽ हिनके घंघौरे से मैच भऽ रहल छै हमर सबके। इंद्रो भगवान से बात केलहुँ तऽ ओहो कहै छै जे नहि आब दिल्लीएमे बस तू सब तते कोकिया लागै छै 5 दिन पानि दियौ कि वहीँके तू सब कोकियाए लागै छै। प्रणाम मिथिला, हम मालिक झा फेरसँ अहाँ सबके एकटा नवका ब्लॉगमे स्वागत कर रहल छी। तऽ 2 दिनसँ अहाँ सबके भोजके देखाबै छलहुँ, आ भऽ सकै आइयो जे छै जवारीके जवारी हेतै, अन्तिम दिन हेतै तेसर दिनके, सेहो अहाँ सबके हम देखायब। ताबे साँझमे हमसब जे छै से क्रिकेट खेलाइके लेल आयल छी। आइ क्रिकेट मैच भऽ रहल छै, हमरा पाछाँ अहाँ देखैत हेबै जतऽ चलि रहल है मैच। तऽ मैचे खेलाइ लए आयल छलहुँ, कहलियै नहि नहि कनि मनि मैचोके हिनका सबके लुत्फ देबाक चाही। घंघौरके हाई स्कूल वाला ग्राउंड है, जे इम्हरका आदमी सब हुनका सबके पता हैत। तऽ हिनके घंघौरेसँ मैच भऽ रहल छै हमर सबके। मैचके किछु छवि अहाँ सबके देखाबै छी, ताबे अहाँ सब बनल रहू ताबे अपन ब्लॉगमे आ कमेंट करू अहाँ सबके जे ब्लॉग नीक लागि रहल है कि नहि। पंडीजीके जे छै ने से आइ जे छलै ने भोरेसँ कहै छलखिन जे आइ जे छै हम शतकके मूडमे छी, आर अहाँके बॉलिंगो करब 150 के रफ्तारमे, लेकिन ओतऽ देख रहल छियै कनि मसुआयल है ने कि आइयो देखलियै एखने रन आउट से बचलखिन हेँ तऽ मोन उदास भऽ गेल जे विकेट तिकेट नहि दियौ, विकेट पाछा नहि छै, बच्चा बुच्चीके लऽ कऽ आयल छियै खेलाइ लए। बच्चा बुच्ची सबके लऽ कऽ आयल छियै खेलाइ लए? विकेट पाछा नहि छै, कैच दऽ देने छलखिन हेँ, नो बॉल छलैए ओवला। मतलब बेसी जिम्मेदारी छै। हँ, लेकिन जिम्मेदारी छै तऽ जिम्मेदारी अहीँके उठबऽ पड़त ने जे भार लऽ कऽ से खसतै विकेट तऽ देखल जेतै। देखियौ इम्हर बल्लेबाजी भऽ रहल छै। आशुतोष मिश्रा यॉर्कर गेंद छलै, ओतबे नीक फील्डिंग, ओतबे नीक फील्डिंगो छलैए। यौ नितिन भाई, पिच छै स्लो की बड स्लो? ठीक छै, खेलाउ आरामसँ, कोनो दिक्कत नहि छै। ई जे ईंटा देख रहल छियै, बचपनके याद ताजा भऽ गेल हैत। अखनो तक जे छै से अहाँके एकरा ईंटा नहि छै, ई हमरा सबके लेल एकटा विकेटके काज करै छै। 10 इंची 9 इंचीके विकेटके होइए, एकरो चौड़ाइ सेमे होइ छै। एकरा एनाहे जोड़ि कऽ हमसब खेलाइ छी। खाली कीपरके बस आ बैट्समैनके कनि पैरके ध्यान सेहो राखऽ पड़ै छै। गेंदबाजी बढ़िआँ गेंदबाजी भऽ रहल अछि। ओहो फेर यॉर्कर लाइन छलै। के नजारा देखियौ कते बढ़िआँ अछि। बहुत पैघ ग्राउंड अछि। कनि घासके जे छै से एखन मोटाइ जे छै से बढ़ि गेल छै, लेकिन ग्राउंड जे छै से अहाँके पूरा प्योर बढ़िआँ छै। उठै छौ तोरा सबके डोल? उठै छौ डोल? नहि तऽ गिलास में लऽ कऽ बाँट ने तू सब। जवारी भोजन हमर सबके चालू छै। आयल छथि बहुत दूरसँ गाम गमाइसँ आदमी सब, देख सकै छियै। एहिमे जे होइ छै से अहाँके एक बेरमे नहि आबै छथिन सब, अपन धीरे धीरे एक एक खेपके, मतलब 50 आदमी 100 आदमी 200 आदमी कऽ एनाहे कऽ के खाइत रहता। हर गामके अपन बेरा बेरी सब अपन आयल, जहन आयल से एके बेरमे आयल सब आदमी। उम्हरे है नारायण पट्टी से आयल। केहन छै खेनाइ पिनाइ कहियौ ने? छै ने बढ़िआँ? घरवारीके जस छै ने क्यों छै बढ़िया ना? जाय जाय छै ने पूरा, कोनो प्रकार के दिक्कत नहीं ना? नहीं नहीं, किछु आबै दिक्कत हुआ तऽ कहब हमरा सबके। देख लेलियै और अहाँ सबके देखबै छी इम्हरका दृश्य। देखियौ इम्हर सेहो चलि रहल छै अलग से भोजन टेबुल कुर्सी पर। ई जे छै से अहाँके 2 बजेके बादसँ से 11 तोड़ अछि, 11वां तोड़ अहाँके चलि रहल अछि लगातार जवारमे। ताहि बारेमे जे छै कहने रहौँ पहिले जे 50 टा 60 हजार आदमी या 100 आदमीके मैक्सिमम ओहिमे बैसै छै। तऽ एहिमे जे छै अहाँके इएह हिसाबसँ अहाँके जे छै से चलि रहल अछि पूरा जवारके तैयारी। अइयो लागल छथि सब दूध सब एकदम घूप देना खा के घूप देना चलि जाइ छथि ने, हिनका में इएह बीमारी छै। अरे मुँह दिखा रे, ए मुँह दिखाओ तो भाई, हंसते हुए मुँह दिखा, खिलते हुए मुँह दिखा। खिलता हुआ चेहरा देखियौ, भोजन दऽ रहल छथिन तकर। जवारी भोजन भऽ चुकल छै। आब जे छै अहाँके टोलके जे आदमी सब छथिन तिनकर भोजन भऽ रहल छै माछ आ भात के। देखियौ क्यों कांता भाई माछ भात चलि रहल छै ट्रैक्टर आँय? की बड़का वाला पीस रखने छियै। देखियौ कांता भाई के कहता कि 10 टा खायब, आ एखन देखियौ पत्ता पर 1 पीस छै। इम्हर देखियौ 1 2 जलधर वाला 3 4 आ 5 जे छै से छठिम खा चुकल छी। आ इम्हर देखियौ अहाँके टोले के आदमी के देखाबै छी, देखियौ संख्या देखियौ, ओहो देखाबै छी। एहि कात के देखियौ माछ के भोजन के बाद जे अहाँके राजभोग भऽ गेल तऽ भऽ गेल अहाँके ई पूरा भोजन के बाद नहि कहै छै जे मधुर, तऽ मधुरमे जे भऽ गेल सबसँ हमर सबके फेमस मधुर राजभोग। की कहता भाई? ई जे छै ने, ई खेला बाद आदमी स्वर्ग चलि जाइए। स्वर्ग चलि जाइए? तऽ डायरेक्ट स्वर्ग जाय लगथिन तहन तऽ दिक्कत छै। स्वर्ग जाइए नहि, मतलब अनुभूति लैए। हँ, उएह स्वर्गक। भेलै ने फेर। सब आदमी जेना एखन अनुभूति लऽ रहल छथि, वएह हमहूँ सब अनुभूति लऽ रहल छी। मिथिलाके एखन भऽ गेल अहाँके सबसँ प्रचलित मिठाइमे से एक राजभोग। अहाँ सबके जे छै से पूरा हम अहाँके पहिल बेर जे छै मिथिलाके जे छै भोज केना होइ छै, अहाँके एकादशा द्वादशा जवार जे होइ छै 14 गामके हर चीजके बारेमे देखेलहुँ। जतेक मिथिलाके वासी छी सबके ई सब पुनर्जीवित केलहुँ। जे बाहर रहैत हेबै हुनका सबके जे छै से एकटा ई अहाँके हुनका सबके लेल एकटा बहुत बढ़िआँ वीडियो भऽ जाइ छनि, जे ओहो सब लागै छै हुनका सबके जे गामसँ जुड़ल रहै छी, तऽ हुनका सबके लेल हम ई स्पेशली ई वला वीडियो बनबै छियै। तऽ हमर कहैके तात्पर्य ई छलै जे अहूँ सबके अगर ई वीडियो सब नीक लागैत रहैए तऽ अहूँ सब अपन वीडियो पर ध्यान दियौ, ध्यान दियौ आओर आगाँ बढ़बियौ वीडियो सबके। क्यों मालिक भाईजी कहैत रहियै देखबियै बड पानि अइ अहाँके टापू में 2-4 दिन पहिले, देखै छी आब पानि कम भऽ रहल अछि। कोन टापू में यौ? अइ अहाँके सामने जे टापू में अहाँ देखाबै छलहुँ 2-4 दिन पहिले के ब्लॉग एहि वाला में? हँ। ओ एहि दऽ कहि रहल छथि। आब देखियौ एहिमे हमर कोन ई टापू जे छै से हम अहाँ सबके नहि देखने रहौँ जे भरि गेल रहए जहन, आब ई टापू कम भऽ गेल यऽ तऽ हमर एहिमे कोन दोख, अहीँ सब बताबू। आब कारण ई छै जे हम अहाँ सबके बतबै छी। फर्स्ट कारण जे पानि भेलै 5 दिन 7 दिन हम कहने रहौँ, 10 दिन बड़ बहुत भेल, बढ़िआँसँ पानि भेल रहए 3-4 दिन हल्का फुल्काके पुइए फाही पड़ै छलै। 2 दिन भेल बढ़िआँ पानि। हँ, आ लेकिन जे पानि जे पड़ल अहाँके 4 दिन 5 दिन, ई तुरन्त आदमी सब कहऽ लगलखिन जे बाप रे पानि होइ छै, पानि होइ छै, आब जे पानि नहि हेबाक चाही, ई हेबाक चाही, ओ हेबाक चाही। बाद बाँकी चलू बादमे काजो पड़ि गेलै। इन्द्रो भगवानसँ बात केलहुँ तऽ ओहो कहै छै जे नहि आब दिल्लीएमे बसो, तू सब तते कोकिया लागै छै, 5 दिन पानि दियौ कि वहीँके तू सब कोकियाए लागै छै। तऽ जे इंग्लिश पढ़नाइ बंद कऽ देलक आब। हँ, बैंगो सब छलै जे हिन्दी अंग्रेजी पढ़ैत रहै छलै भरि राति, सेहो सब चेन्नईके सपोर्टर सब, ओहो सब अहाँके अहाँके पूरा बन्द कऽ देलकै। तऽ आब हमरो सब लग तऽ कोनो उपाय रहि नहि गेल अहाँके। तऽ आब जे छै से इन्द्र भगवान गेलखिन खिसिया जे 5 दिन पानि देबौ तऽ खोकिया लागमे, ताहिके बाद कभी सुखाड़ आबि गेल तऽ एहिबेर बीच टापू केना भरल रहतै। एहिबेर जे छै से एकोटा डीह डाबर सब अहाँके भरल नहि अछि, तऽ पानि पानि करैत रहू। एहिबेर अपना सबके सुखाड़ अइ। आब दिल्लीवला सब अपन यमुना नदीमे बहा रहल अछि। अपना सबके एहिबेर जहन अहाँ सबके बाढ़ि नहिए अनबाक छलै या पानि नहिए हेबाक छलै तऽ लिअ पूरा एकदम सुख है स्तरमे रहू। भगवान सब वएह बात भेलै हमरा। बाद बाँकी अहाँ सबके वीडियो नीक लागैत हैत। आओर आइ जे छै से अहाँके संडे अछि, आइ जे ब्लॉग अपलोड हैत अहाँके करीब आइ दिनमे हम अपलोड करब। काल्हि जे छै से हमरा प्लानिंग कऽ रहल छी, काल्हि सोमवारी अइ तऽ फेर एकटा हमरा इच्छा अइ जे अहाँ सबसँ एकटा कोनो भी प्रचलित महादेव मन्दिर जे हेतनि ततऽ अहाँ सबके दर्शन करायब आओर देखायब जे की केना होइ छै। एहिसँ पछिला वीडियो जे ब्लॉग अहाँ सब अगर नहि देखने होइ तऽ देख लेबै, एक डिस्क्रिप्शनमे हम डालि देबै ब्लॉगके लिंक। उगना महादेव गेल रहौँ हमसब पछिला सोमवारीमे, जते भी लड़का सब छलहुँ हेँ, तऽ उगना महादेवके जे छै से अहाँके हम पूरा बढ़िआँसँ ओकर मार्केटके लगसँ लऽ कऽ उगना महादेवके मन्दिरके की व्यवस्था छै, केना छै, हर तरीकाके चीज अहाँ सबके देखेने रहौँ। वएह प्रकारसँ हम प्रयास करबै जे काल्हि देखल जायत। पहिले हम अहाँके स्टोरी लगा देबै जे कतऽ निकलब, आइ रातिमे हम स्टोरी लगायब आओर काल्हिके प्लानिंग करबै। तऽ काल्हि अहाँ सबके एकटा फेर अहाँके कोनो मन्दिर मंगलके अहाँके सुबह सुबह 9 बजे तक अहाँके ओ ब्लॉगके अपडेट अहाँके आबि जायत आओर अहूँ सब सोमवारीके ब्लॉग देखब। तबे तऽ अहाँ सब एनाही वीडियोमे बनल रहू। हर हर महादेव। आओर इएहके साथ अहाँके साथ हम ब्लॉगमे विदा लै छी। आशा करै छी अहाँ सबके ब्लॉग नीक लागैत हुए। अगर अहाँ सबके ब्लॉग नीक लागैए तऽ अहाँ सबके अपन चैनल अपन ब्लॉगके ठोकि कऽ लाइक शेयर सब्सक्राइब करियौ आओर एनाहे आगाँ बढ़बैत रहियौ। धन्यवाद।